पैसा अहाँ नहि देबै? मतलब अहाँ की कऽ रहल छियै से कहू। आइ 2 महीनासँ अहाँ झूठेके हमरा कहि रहल छियै, आइ देब, काल्हि देब, आ तकर बाद नहि दै छियै। एतुका सबके धारने छियै से की करबै? हँ, तऽ सब जे हमरा आबैए ने टोकैके लेल, सबके मोबाइल नम्बर अहाँवला दऽ दै छी, ठीक छै ने? सब दोकानके सबके रखने छियै। अहाँ तऽ चैनसँ रहू, बुझलहुँ? अहाँके कोन काज यऽ? लेकिन एतऽ सब हमरा ने जान छिलैए। राखू अहाँ फोन। लहाकऽ पता नहि कमाइ लए गेलै कि की करै लेल गेलै। दोकान पर किया नहि आबै छै भौजिया? हँ? मतलब अहूँके जखने मोन होइए तखने अहाँ टोकै माने लए हम चलि जखनी आबै मन छी? तखनी आबै छी। पैसा हँ? मांगे लए आबै छी कि बेजाय आबै छी? पैसा मांगे लए जहाँ आबै छी, अहाँके पैसा लऽ कऽ हम भागि गेलहुँ की? नहि, जब भी अहाँके अंगना आबै छी पैसा लै लए तऽ टेढ़ी टेढ़िए बोली बोलै छी। हँ? पैसा लऽ कऽ भागलहुँ हँ नहि ने यौ? कते यौ रुपैआ? 2500 रुपैआ यऽ अहाँके। हँ, तऽ 25 एतेक एतेक लोक 5-5 हजार, 10-10 हजार रखने छै, से तऽ केओ हँ किछु तऽ कहबे छोड़ू नहि ने करै दोसरा के। छै। हमरा दोसरा से नहि मतलब, लेकिन अपना अहाँ से मतलब। 2500 रुपैआ दुआरे हमरा पचासो बेर एलहुँ तगेदा करैके। हँ, तऽ कर्जा लै लए नहि आबै छी, अपन पैसा लै लए आबै छी। अपन जे पैसा लै लेल आबै छियै तऽ हम भागि गेलियै? हँ, एतऽ से उजड़ि कऽ चलि गेलियै दोसर जगह बसै लेल कि एतै छियै? हँ, तऽ एतऽ रहू या कतऽ जाबू, ओहिसे हमरा मतलब नहि। हमरा पैसा दियौ। पैसा एखन नहि देब, बुझलहुँ? एक हफ्ता के टाइम लेके ले एलियै। अखन नहि सामान देब। आ अखन बस। 2 महीना आओर पैसा नहि। हँ, अथी 2 महीना ठीक छै है ने, अखन हमरा पास नहि यऽ पैसा। 1.5 महीना बिता देलियै, 2 महीना आरो। कथी हम दोकान बंद कऽ के रखिए अहाँ सबके चक्कर में? मतलब अहाँके 2500 रुपया दुआरे दुकान बंद भऽ जायत? हँ, तऽ 2500 देतियै तऽ कुछ सामान तऽ आ जेतै, आइटम तऽ बढ़ि जेतै हमर। एगो हमही टा अहाँके दोकान से उधारी नेने छी, आओर लोक नहि नेने यऽ? तऽ दोसरा के छोड़ू ने, दोसरा नहि देतै तऽ अहूँ नहि देबै आँय? हमरा पास एखन नहि यऽ तऽ कतऽसँ एहन तेज जाइ छी सबसे मांगे तऽ ओहो सब इएह टूक उपयोग। हँ, जहन हमरा हैत तहन ने देब। एक तऽ अहाँके घरक लोकके पता यऽ नहि, अहाँके नहि, अहाँके मायके ककरो भरोस नहि यऽ जे हम पैसा हमर देत। हँ, तऽ 2500 हँ, रुपैआ तऽ दुआरे अहाँके माय कतेक बेर हमरा एक हफ्ता के लेल लेलियै तऽ 1.5 महीना लगेलियै। 1.5 महीना तऽ लगै विश्वास अहिना कहाँ से लोकके रहत? लागि जाइ छै। लोक जतऽ से उधारी खाइ छै ने आइ। हँ, तऽ देखियौ आब आजकल मार्केट अहाँके में 1.5 महीना भऽ गेल, 3-3 महीना मे ओकरा सबके दुकान के नहि अच्छा, देलियै। ओकरा सबके है बड़का दोकान, छोड़ू ने, हमरा ओहिसे मतलब नहि। बड़का दोकान जाके मार्केट में देखियौ। बड़का दोकान आ छोटका दोकान से किछो नहि होइ छै। 1 रुपया के चक्कर में हमर सामान निकाल ले। 1 रुपया के चक्कर में अहाँके सामान निकलत? अहाँ सब नहि निकालै छियै? अहूँ सब तऽ निकालि कथी लै निकालि लेलहुँ आँय? अहूँ सब 2 रुपया दुआरे, 1 रुपया दुआरे सामान निकालि लै छियै। कोनो ई तऽ नहि छै अहाँ सब नहि हँ, तऽ निकालै जब हमरा निकालि ले तऽ अहाँके नहि निकालब आँय? छियै। जेहिना जेनाही करबै तेनाही मिलत। हँ, कुछो नहि जानै छै, हमरा पैसा दिअ। पैसा हँ। एखन नहि भेल हँ, एहि महीना भरि आओर नहि देब, बुझलहुँ? आ पैसा पैसा ज्यादा नहि करू, बुझलहुँ? जतेक अहाँके रुपैआ नहि रखने छी ततेक हमर दिमाग खा गेल। नहि, अहाँके कर्जा लै लए आबै छी। कर्जा लै लेल आबै छी। रहिता तहन कर्जा की अहाँके हम कहियो आब देबो नहि करब। हँ, तऽ हमर हँ, तऽ 10 दिन के समय दै छी, 10 हमर दोकान पर उड़ै छी ने, बुझलहुँ ने? एतेक उड़ू नहि। तऽ दोकान पर नहि तऽ केकरो पर उड़ै छी? हँ, तऽ अपना पर लक्ष्मी उड़ै होइ छी। छै दोकान, बुझलहुँ? अहाँ सबके बोल ये टेढ़। हँ। ई दुकान नहि हमर ये चलै वला अच्छा ज्यादा। पैसा मांगे लए आबै छी तऽ बोली हमर टेढ़ है नहि? जहन अहाँके हम बुझा कऽ कहलहुँ, अहाँके माँके बुझा कऽ कहलियै जे काकी, हम दऽ देबनि पैसा, हँ, तखन अहाँ सब मतलब हमरा एतऽ फाँकि तऽ हमरा दै छियै। जरूरी काम है। हँ? तऽ दियौ हमरा पैसा। जरूरी काम तऽ हमरा अपने यऽ, दिअ ने 5000 रुपैआ। कला देब आँय? दियौ। घरवाला नहि 5000। कमाइ है? घरवला नहि, घरवला कमाइ छै तैं ने कहै छी अहाँके दऽ देब। आ एनाहिते लोक कहै हँ, तऽ छै। दियौ, हमरा 10 दिन के समय दै छियै, हमरा पैसा दियौ, नहि तऽ हम हँ। फेर आयब हम मांगे। अखन फेर हमरा पास आयब। नहि यऽ पैसा। हँ। 10 दिन 2 महीना नहि देब।